लड़िया कहीं क्या के ओ फोफी दाई ये गोर लगै छी भौजी। खूब खुशी रहो। ए, कहाँ छली गई ये लिया। कोई माय गई घर में चले के दैया के दैया ये की हुलिया बनेने छै ये? की भेल? ओए छै मोर मस माय के जखन एना कहि रहलै जा। कोई माय के खाए पिए नहीं है जान के हन दे दशा कऽ लेने है अपन। आ की कहै छी भौजी, उल्टी पुल्टी होइत रहे ने से जेना कोनो चीज लगे नहि यहाँ देह में। अरे उल्टी पुल्टी होय से उ त बुझलियै, ऐ कान नाक में ने गरा में कुछ होय के दय के दलिया लिया मोती हमरा ला पहिरू। आय एना कहि दे दशा बनेने रहला कता सुंदर लगै छै। की कहै छियै, सबटा हाथ मुट्ठी तऽ बुढ़वा के है ना। हमर से कमा कमा बुढ़वा के दै है, आ बुढ़वा से एकोटा रुपैआ जे मांगलहुँ तऽ भौजी नहि दैला चाहतियै, नहि दैला चाहत। हमरा की कहै छी? अब दिमाग नहीं है जे बुढ़वा से पैसा मांगे ला जतै। आय घर वाला के किया नहीं कहै छी जे हमरा 1500 रुपया दी? ओ कहै बाबू हमर गार्जियन, बाबू से मांग, से कहै छै। तऽ बुढ़वा कतऽ रहैया? बुढ़बा रहतै कथी, घरे में हरदम गुब्दी मार के बैठल रहै है। आइ कतौ गेली हम, तें दुआरे कहै छी कनी भौजी से भेंट कऽ अबै छी। आइ कतौ गेलै या? हम बाजार तरफ गेलै हन बुढ़बा। कथी ला बाजार तरफ गेलै नहीं पता है? पता तऽ नहीं है, लेकिन हमरा ख्याल से बुझा बुढ़बा बिरदा पिलसिन छल पकड़े। बुढ़बा पिलसिन? हाँ। ते एगो ये डिया। कथी? हम तऽ कहै छी बुढ़बा जे गेलै वृद्धा पेंशन उठाबै ला, हाँ। बुढ़बा के पैसा डकैती हो जतै तब? बुढ़बा के पैसा डकैती हो जतै तब? हाँ। ए डकैती चोरी मतलब के करतै? के करतै? आँय हमरा पास में है खातिर चिन्ह पहचान वाला, सही। ओकरा कहबै अब चोरा के फटाक सनी पैसा बुढ़बा के छीनतै आ ले के अतै यहाँ के फटाक सन दे देतै। सही में? हाँ। ये माय गे, अगर एहन हो तऽ बड़ा नीक बात होती है भौजी। किया कि बुढ़बा सबटा पाइ रुपैआ ओतऽ के बैग रखने रहत। हाँ। आ वएह बैग में रखने रहत, आ जतऽ जाय ततऽ साथे में लऽ कऽ। अगर चोरी जे कोई कऽ लो बैगे, हाँ। तऽ माय के ओहिमे पता नहि कते रुपैआ होतै नहि होतै। कहिया से वृद्धा पेंशन छोड़बै है, हमर सिया पठबै है, से सबटा पैसा ओहिमे रखने रहै है। तऽ अहाँ बुझियौ कि आ बुढ़बा के पैसा चोरी भऽ गेलै। बहुते दिनसँ वृद्धा पेंशन वाला पाइ बैंकसँ नहि उठेने छलहुँ। कहलियै उठा कऽ जोगता कऽ अपना लग राखि लै छी। आँय कते बीमारी अछि देहमे, आँय आ जरूरते जे पड़ि जायत तऽ ककरासँ मङ्गै लए जेबै? तैँ एक एकटा रुपैआ जोगा जोगा कऽ रखै छी बेर बेगरताके लेल। आ हमर पुतहु जे अछि टकटकी नजर लगेने रहत। हँ, हमेशा कहतै बाबूजी 1000 रुपैआ दौथ ने, 500 रुपैआ दौथ ने। आँय हे, ई सब नहि बुझै छै। अखन तऽ दऽ देबऽ, छहर महर कऽ लेबऽ, आ जब मुसीबत एतै तऽ के मदद करतऽ? लेकिन नहि, एकरा जे छै खाली रुपैआ चाही। एकटा रुपैआ नहि दै छियै। जे रुपैआ छौड़ा पठबैए बाहरसँ कमा कऽ, ओकरा जुगता जुगता कऽ खर्चा करै छी आ सबटा ही बैगमे रखै छी, एम्हर ओम्हर नहि रखै छियै। एहि दुआरे कि हमरा अपना पुतोह पर कोनो भरोसा नहि अइ। तोली बहिनी, ओ मौगी कहलकै कि एगो बुढ़बा इएह दऽ के वृद्धा पेंशन छोड़ा के जेतै, लेकिन हम कहाँ कतहु देखै छियै कोनो बुढ़बाके, कहाँ कतहु देखै छियै। अरे बा, हमरा तऽ बुझाइए इएह बुढ़बा है, किएकि मौगी कहने छलै कि हाथमे बैग हेतौ, आ बैग तऽ है एहि बुढ़बाके हाथमे। किया नहि पाछा लागल जा? आ लगै छलै आइए सबटा वृद्धा पेंशन उठेतै। आँय आ तैयो भऽ गेल काज। हँ, सब पाइ हम छोड़ा लिअ, बैगमे कऽ राखि लेलियै। आब जाइ छी, कनिकबे दूर रहि गेलैए। चल ये ये हे हे हे, के छै के छै रे चलवा कहि के रे? तो की बुझै छी, तो की बुझै छी? पाइ लऽ कऽ भागि जेबै, पाइ लऽ कऽ भागि जेबै रे, पाइ लऽ कऽ रे। रे बूढ़ पुरान के खायल पील हड्डी छै रे ओहि जमाना। चलवा कहि के तो भगवान तो देख है बुढ़बा। आइ नहि छोड़बो, आइ नहि छोड़बो तऽ रे। कतऽ भागबै, कतऽ भागबै, कतऽ भागबै तू? आइ बुढ़बा। आइ आइ मार बाबू, मैं गई, मैं गई बाप लो, मैं गई। तो तो हमर बैग छिनबा रे, बैग छिनबा एते हिम्मत भऽ गेलो? आय हे उठ। देखा देखा, हमरा नहीं माला। नहीं मारियो। हमरा नहीं माला। हैं? आ देखा, हमरा तऽ एहिमे जे कुछो नहीं मिलते, हमरा तऽ जे कमीशन हेतै चाय मिलते। हमरा कमीशन? दोचल गोला हमरा कहलक जे बुलबा जेतै ओकरा छीन लिअ पाइ। अरे कमीशन तोरा के कमीशन देतो रे के कमीशन देतो जे हमला कहलकै जे देतै हमला जोल दे तोरा कहलको आ कि बुढ़वा हेतै ओकर रुपैआ लूट ली है ओ के कहलको के के कहलको के कहलको बात बात हेतै ए मार दो आ बाबू बाबू बात चल बतबै छिया बतबै छिया आ नहीं तो पुलिस के बजेबो आ सब जेल में धर देबो जिंदगी भर जेल में सड़े रहबे के तू कहलको? सुनले चाचा हाँ। के कहलकै हाँ तोले पुतौ कहलका हाँ हे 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 झूठ बाजै छै झूठ बाजै छै ने हमर पुतोहके नाम लगबै छै सही बात कहै छिया तोहल के लिए खाइ छिया तोहल पुतौ बुझले हक तोला पुतौ के नहीं हला ने चोला पट्टी हाँ चोला पट्टी आ ना हाँ चोरा पट्टी छै हाँ तो चोला पट्टी आयल छला आ तोहर पुतोह के भौजाइयो छला आ हमरा कहलकै कि बुलबा हमर बान्ह पर दऽ के जाइत रहतै तू ओकरा से पैसा छीन के भागि गई है आइ कहलको हाँ हाँ आरो तोरी में कह तऽ एहिठाम तऽ हम बुझै छलियै आ कि आन आनके दुश्मन होइ छै लेकिन एहिठाम तऽ घरेके लोग हमर दुश्मन बनल अछि हैं? ओकरा ओकरा तऽ हम नहि छोड़बै गेतै गेतै आइ तऽ हम बड़ा खुश छी कियाकि जे चीज हमरा हाथ कहियो नहि आयल छल आइयो हमरा हाथमे जेतै आओर ओहो कनि मनि नहि बहुते ज्यादा बुढ़बा बुढ़ौरा हमरा कहियो नहि वृद्धा पेंशन वाला पाइ देलक आ कहियो एक रुपया आँखि नहि देखऽ देलक लेकिन आइ तऽ सारा पैसा छोड़ा चोरी करि लेतै आ चोरी कऽ कऽ हमरा देतै आइ हाय हम तऽ बड़ा खुश छी आ ओ पाइ लऽ कऽ की करबै तऽ एगो सोना सोनाके कानमे का छोटका मोटका बना लेबै आ एगो मंगलसूत्र छोटका मोटका बना लेबै हमहूँ तऽ पहिरबै कभी हमरो देखो सोनाके कानमे का आओर सोनाके मंगलसूत्र लेकिन पहिले खबर तऽ दौ हमरा दाइ कि पाइ चोरी भऽ गेलै आओर हाथमे चलि गेलै के तैया के बनलै बाबूजी कोने किया छथि बाबूजी की भेलन किया कोने छथि करिया गर्दन कटि गेला हे आइ तोहर ससुर जिंदा लौट कऽ चलि एला हे जाने ला लैता आइ गए माय जान गए ललिता माय। के जान ललिता हे वृद्धा पेंशन छोड़ा कऽ आबै छलिया हाँ एहि बैग में सबटा रुपैआ आइ तक जे जमा कऽ कऽ रखने छलहुँ बाध वाला रास्ता तक आबै छलहुँ कि जल्दी पहुँच जायब आधा रास्ता एलियै कि एकटा गुंडा झाड़ीमे सँ निकलल आ सीधे हमरा पलटा मारलका तकरा बाद तऽ हमरा तत मारि मारलका अते गो छिरी लट्टा रखने छलै की छलै लगा देलकै या बैग लेलकै या ले वएह ले भागि गेलै कलिया बैग लेके भागि गेलै भागि गेलै कलिया बढ़िया भेलै बढ़िया भेलै बाबूजी काने किया छै देखथुन हिनकर जान जिंदगी रहतै तऽ ओहन ओहन पाइ कते बेर अयतै आ कते बेर जयतै आहा कन्या कहियो तोरा नहि देलियौ पाइ कते बेर कहलह बाबूजी 1000 रुपैआ दिअ 500 रुपैआ दिअ तोहर जी जारि जारि कऽ अपन जी जारि जारि कऽ जमा केने सएह छलहुँ कहथुन आँय सएह कहथुन आइ पाइ चोरी भऽ गेलै ना नहि करथुन बाबूजी धीरज रखथुन धीरज रखथुन घबराथुन नहि एहन कला हम लेकिन कन्या आँय एकटा बात पुछिया की ओहि गुंडा के केना पता चललै जे बुढ़वा ई रास्ता से अबै छै बाबूजी हम नहीं कहलियै हम नहीं कहलियै ककरो। नहि नहि तोहर नाम ला रे तोरा सन पुतहु तऽ भगवान सबके हाँ। आइ कते इज्जत हम करै तऽ लक्ष्मीया छियै ना हाँ हाँ से तऽ ठीके कहै छै जाइए कप चाय हेतै ठीक तऽ छै बना बाबूजी कऽ लाबा गरम गरम चाय बना दै छियै के माय के माय बुढ़वा के बैग छिना गेलै और बुढ़वा रास्ता से घर तक चलि एलै लेकिन पाइ के बारे में दाइ हमरा एको बेर नहि फोन कऽ के कहलकै कि पाइ चोरा लेलकै छौड़ा आँय अब की करियै आँय एक काम करै छी इएह ले वएह ले चोरा कऽ चुपचाप निकलि कऽ आ जाकऽ देखै छियै दाइके घरमे आओर पूछै छियै आ पाइ कहाँ गेलै आँय हमरा तऽ बुझाइए कहीं पाइके देख कऽ एकरो मने लोभ तऽ नहि आबि गेलै कहूँ दाबि तऽ नहि धऽ रखत पाइ नहि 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 अपने ससुरके पाइ चोरी करबेलहुँ हन आओर दोसरके दाबि धऽ रखतै नहि होइ देबै एहन चुपे चापे बुढ़बा से नजर बचा कऽ आओर निकलि जाइ छियै कते स्वार्थ के दुनिया छै आय काम रहला कोनो चीज के गर्ज रहला त करक तूहे छ सब कुछ जे करबा से तूहे करबा आय आ काम जब हो जाइ छै त कोई खोजो पुछार नहि करै छै हमर ननद के जरूरी छेले हन त कहै छलै ये भौजी अहाँ जे कहबै सेहे होतै आ जेना हम जे सब कुछ करबा देलकै एको बेर नहि कहलकै जे हँ हमरा हाथ में पैसा कौड़ी चलि आयल, हम ई कर छी ओ कर से ना अपने गुमती मार के भौजी, हमरा हाथ में पाइ करिए तब ना अहाँके कहब। आ ये कोन छोरा के यहाँ भेजली चोरी कर लइए? कहाँ पता चुने ला नहीं पैसा देलक अहाँके। हमरा की पता केकरा भेजल छलै, के चोरी केलकै नहि केलकै, हमरा एकोटा रुपया नहि देलक। अच्छा चलू चलू तो कोर फुटा बजा खसवा के घरे आ पैसा केना नहि देतै? कोने यहाँ गाँव के है, हम चिन्है छियै, हम ओकरा भेजने छली तऽ नहि चिन्हबै। चलू चलू अहाँ। चरवा कहीं के साथ पढ़ाई लिखाई नहीं करे अलो से तू चोरी चकारी गेला कैले करेला आँय? भैया की बतैया तोरा, आँय, छाला के बुलवा के बैग तो छीन लेलिए पाई वाला, लेकिन छाल के नाक ओकने कछिया के पकड़ ए लेलक। सरवा तहिना वएह चलते ना टंगरी टूटलो या साला। कम से कम इहो तो समझ में आवे के चाही कि जे है से पैर हाथ सलामत रहत त जिंदगी में कहुना कमा खटा के जे है से गुजर बसर कऽ लब। पढ़वा लिखता कनी आराम बढ़िया चला, से चला लिखता ना, आराम चलो चला ना तारा आराम नहीं से ला। तो लऽ जाइ छियौ तऽ हम बचा लेलियौ। चला ना, चला, हाँ। चला, जल्दी चला। हम तोरा देह से आय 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 चुना लाल, आय बदर खतो मरकी वाला पैसा के बैग अहाँ ले लेलिए आ कल ने पैसा हमरा ननद के देलिए। आय ये बाप ये के ये चोरी रुआ केलकै, पैसा। ये है। ये है बदर खसो चोरी कर एगो टांग टूटले है, दूसरा मरोड़ देबे। बाबू ए, हे, छोड़ दियौ, हे, छोड़ दियौ, छोड़ दियौ, हे, छोड़ दियौ, नहीं मारियौ, नहीं मारियौ। सबटा भाई चाहल ही कि अपने हम राख लेब। छोड़ दियौ, नहीं आँय, मार, नहीं पाइ मार। दे के लोभ लागल तोरा? ए बेची नहीं बाजू अहाँ सब। आँय, अहाँ जब हम लोग कह देलहुँ आ बुलबा के कह देलिए छिखा के जे छोड़ा जेतै ओकरा पकड़ लेलकै, टांग हाथ तोड़ि देले। हाँ? आँय, my गे my, हम कहाँ कुछो कहलिए, हम त यहाँ के कहने छली ने। अहाँके कहऽ के मतलब कथी? हमर कहै के मतलब कथी? आँय, हमर कहै के मतलब इएह यऽ कि देखियौ ने बल चुंदल बल बलिया अहाँके बात पर ओहि लोड में चलिए जाहि लोड से अहाँके छछूल आबै छल। हाँ। बल चुंदल पैसा तो हम छीन लेलिए हाथ से। हाँ। आ छाल बुलबा हमरा बुझाय पहिले से बुझाइ छलै कि कैच के हमरा पकड़ि लेलक, छोड़बे नहि कऽले। आ मालैत मालैत टांग हाथ तोड़ि देलक, तब जाके हम उ तो हमरा कने के रास्ता में चिल्लाय रहे त हम आबै रहिए ओने से चौक पर से एकरा देखलिए पैसा गिरल तऽ बुलबे टंगरी। लऽ के चलि गेल ना। पैसा बुढ़वा लऽ के गेलै? हाँ। माने कि अहाँ पैसा नहीं छीनली बुढ़वा से? नहीं, कहाँ छीने देलक, टांग हाथ तोड़ि देलक हमरा। हे भगवान। टांग हाथ तोड़ि देलक, नहि छीने देलक? भक, कोनो कर्म कोने के एकरा के जाने तकर खून का पाइ के नहि हो कर्म। कहीं चने त नहि पाइ छीनै त तू यहाँ सब लैके ना। अरे भौजी, ई छोड़बा कहलकै ये से पाइ के बेग हम नहि छीनलियै, बुढ़बे के पास है, तऽ बुढ़बा कनिते हमर अंगना में किया गेलै? ये दाई, बुढ़बा धोइत धैले होइत कहै छै जे कहम जरा पैसा नहीं छिनाल तऽ फेर मौगी छीन लेत। एना करू अहें अपना कोनो ने कोनो दिमाग लगाओ। ओ यानी कि बुढ़बा अपने आप के बड़ा होशियार समझे है, नहीं बड़ा होशियार समझे है, लेकिन हम हूँ जिद्दी छियै, जिद्दी जाहि बात के जिद धरै छियै ओ पूरा के नहि बिला नहि छोड़ै छियै। कहै छै ने कहावत में, जब घी सीधी उंगली से नहीं निकले तो उंगली के हल्का सा टेढ़ कर लियो, घी अपने आप निकल जाए है। कहा आब के ककरा पर विश्वास करतै? पाइ के लेल लोक अते गिर जेतै नहि बुझै छलियै ये। जखन से अंगनामे एलहुँ हँ आ पुतौआके कहलियै जे हमर पाइ गुंडा छीन लेलक, तखन से एकर चालि ढालि किछु अलगे देख रहल छियै, अलगे देख रहल छियै। हम तऽ सबटा बुझि गेलियै यऽ बात। एँ तो चालाक छे तऽ हम चालाक नहि छी? एँ हमहूँ बड़ चालाक छी। बाबूजी के कहलियनि कनिया दूध गरम कऽ के आनि देलियै हन, पी लौथ ना। कथी लए आनला दूध? बाबूजी माइकी, तोरमे की छै? लगै तऽ अने पाइ वाला बैग। आ की भेला कनिया? तहूँ जरल पर नीमक छिड़कै लए एला। कुंडा तते मारने है जे ओहि दूधसँ थोड़े हमरा ठीक हैत। अच्छा हरदि मिला देलहक? हँ कनिया, आइ जे रुपैआ रहितै तऽ तोरे सबके रखा रहितऽ, से देख गुंडवा सबटा रुपैआ छीन लेलक। सही बात, दोगला बुढ़बा कहीं के नहीं तन क्या पाई के बैग चोरा के रखने ऐसे सबटा बात हम फौजी के कहिला। बाबूजी दूध पी लौथ, पी लो, अखने पी लौथ ना अखने। सोचने छलियै एकटा गहना गढ़ा के तोरा देतिया रह, मुँह देखाइमे नहि देने छलियै तऽ सबटा गुंडवा लऽ कऽ चलि गेलै। बाप रे बाप, कते तेज बनै है। जहिया पाइ करी हाथमे रहतै गहना गढ़ाइए के नहि देला। आ आब पाइ चोरीके नाटक कऽ कऽ कनिया रहिते तऽ दितियै। तोहर बापके ढुल्ला हँ, खाली दूध पी बुढ़वा, तऽ दूध पी। पहिले पी लेथिन ने बाबूजी? अच्छा तो जा जा, हम पी लै छी, पी लेबै कनिया, जा। एते शौक से हल्ला नहि पीबै तोरी बहिनीके। आब तऽ हमरा एकरा पर कोनो भरोसा नहि अछि। कोन ठीक, एहि दूधमे किछु मिला कऽ कहीं देने हैत। एँ, हमरा आब एकरा पर कोनो भरोसा नहि। एकरा नीचामे फेक दै छी। एँ, ये भौजी, ये भौजी, अपना सब सोची कि पाइ कतऽ गेलै, आ बुढ़वा बुढ़ौरा दाबि कऽ रखने है तकिया तर में, हम देख कऽ अपना आँखि से। हम अहाँके कहली रे, बुढ़बे कोनो बहाना करे। हाँ। हाँ, बुढ़बा बड़ा अथी है। तऽ कहै नहि छै, बुढ़वा है ढाले ढाले तऽ हम छी पाते पाते। आब तऽ बुढ़वा के कामे खत्म कऽ देबै। खत्म भऽ गेलै? अरे बुढ़वा के दूध में जहर मिला के दऽ एलियै पियला, जखने बुढ़वा पीतै किटिया बोल देतै। बुढ़बा के रास्ता से हटाबे के तैयारी की कलियै या? अरे दूध में जहर मिला कऽ और बुढ़वा के दऽ देलियै, बुढ़वा जखने पीतै तखने चलि जेतै सीधा ऊपर। ऊपर के टिकट काटि देलियै बुढ़वा के। बढ़िया कोई, बढ़िया कोई बजा खसुआ बुढ़बा के भौजी, दबाई। ये भौजी, अहाँ लाइने पर रहू, हम जाकर देखै छियै कनि बुढ़वा के मरलै कि जिन्दे। हाँ, की? जाउ जाउ ने। लाइने पर रुकू अहाँ। हाँ। बच्चर खसुआ बुढ़वा बुढ़ौरा, तोरा अखन तऽ हम देखबै छियौ, तोरा देखबै छियौ। अगर मरि जेतै बुढ़वा तऽ हमरा रोकनाहर टोकनाहर कोइ नहि, घरमे अकेले। दूध बुढ़वा पी लेलकै, अरे कि बुढ़वा मरि गेलै, हमर रास्ता के कांटा खत्म। भौजी ये। हाँ ये दाई। ये भौजी, खुशखबरी छै। अरे कोन खुशखबरी छै, कहू ने। बुढ़वा मरि गेलै। गेलै? हाँ। बढ़िया भेलै सब। हम बड़ा खुश ये भौजी, लेकिन जे बात है, अहाँ सही में हमर सबसे प्यारी भौजी छी। कते हमरा बारे में सोचे छियै। ये बुढ़वा के मारि देलियै ता बुढ़वा के पाइ रुपैआ बैंक बैलेंस जर जमीन सबटा हमर, आ हमर सियात रहे बाहर में, आ खुला रहबै हम, जे मन होतै से करबै, जखनी मन होतै तखन नैहर जेबै, जखन मन होतै तखन सासुर एबै। की ये भौजी? कहलियै खूब नीक साड़ी उड़ी खरीद लेब, हे पायल तेल कान नाक में। हाँ ये। मंगलसूत्र बना लेब, एगो गर्दन खाली रह यहाँ। सही बात कहै छी। ई बुढ़बा बुढ़रक मन करे अखन तऽ नाक भसका दी। एकटा रुपैआ नहि छल भौजी, एकटा रुपैआ नहि, तै दुआरे बुढ़बा के मारिए देली। जो हाँ, मारिए देली बुढ़बा के हम। आ बुढ़वा भूत बनि कऽ एतऽ आ तोरा नरेटी चापि कऽ आ सीधे हमर घटिया मे नेने चलि जेता। की भेल दाई गे? भौजी, कनि रखै छी भूत भौजी। या जे या छियै भूत, या छियै भूत। बाबूजी, गोर लागै छियनि, गोर लागै छियनि। हमरा लगै छै कि भूत के लगै छै गोर? नहि, हिनका भूत किया रहतै? ई जिंदा छथिन। प्राण भऽ गेलै हमरा साथे बुढ़बा जिंदा। कनिकबो लाज नहि होइ छ? मरि जाइ जिनगीसँ। आँय हे, आन छलह तोँ हमरा? आँय, आन छलह? आ तोँ जे चालि चललह, की बुझल हक, की बुझल हक? आँय, कि बुढ़बाके किछु पता नहि चलतै? हमरा गुंडा लगवा देलह। आँय, एहि बुढ़बाके जानसँ मारि देबै, रुपैआ छीन लेबै। हे, आगूके जनमल छह तू? आँय, आ तो हमरा पढ़बऽ लगला? तो डारि डारि तऽ हम पात पात, बुझला ना? हैं, शरम नहि अबै छ? आइ ककरा लेल कमा कऽ रखै छलियै? मरि जेतियै तऽ रुपैआ ऊपर लऽ कऽ जेतियै, ऊपर लऽ कऽ जेतियै कि सभटा तोरे सबके होइत? आँय, आ से तू हमरा गुंडा लगवा देलह, तहूसँ नहि भेला तोरा, तऽ तो जे छै हमरा दूधमे जहर मिला कऽ पियाबै लए आयल छलह जे बुढ़वा मरि जेतै तऽ सभटा रुपैआ धन सम्पत्ति हमर भऽ जेतै। ए, हम तऽ सभटा पहिनेसँ तोहर चालि बुझै छलियै हँ। ए, ताहि लऽ कऽ दूध हम पी लिअ? दूध हम नहि पी लिअ। दूधके नीचाँमे फेंक कऽ आ गलास हम एहिठाम राखि देने छलियै ताकि तो सब बुझहक कि बुढ़वा दूध पी कऽ मरि गेलै। हम तऽ ओहिना नाटक केने छलियै तोहर सबके असलियत जानऽके लेल। एकटा भौजाइ होइ छै जे ननदके घर बसबै छै। आँय, आ ओ तोहर घर उजाड़ऽके कोशिश केलकऽ, घर उजाड़ऽके, आ तू ओकरा बातमे आबि कऽ, आँय, आ तू हमरा मर्डर करऽके कोशिश केला, हमरा मारऽके। निकलि जाय ठामसँ, निकलि जाय ठामसँ। आइ से तो हमर कोइ नहि छह, हम तोहर कोइ नहि बाबूजी, छियौ। केहन बात करै एकटा रुपैआ पैसा तोरा हम नहि देबऽ, आ तू तो हमरा देखले। बाबूजी, गलती भऽ हैं? गेल, माफ कर निकल दियौ। एहिठामसँ। बाबूजी, गोर लगै निकल छी। एहिठामसँ। हाथ जोड़ै छी, माफ कर दियौ। हम तोरा माफ कर दियौ? ओ भौजी के बात में आबि कऽ ई सब कऽ लेली, नहि तऽ आइ तक हिनका कहियो कुछ कहने छलियनि हम? हमरा आब तोरा पर हमरा कोनो भरोसा नहि। बाबूजी कोनो भरोसा नहि। हिनकर बेटा के क्रिया खाइ छै, एहिके बाद एहन नहि करबै। हिनकर बेटा के क्रिया खाइ छी, एहिके बाद एहन नहि करबै। कथी लए हमरा बेटाके जे छै से तू तू अनै छ हमरा बेटाके? कथी लए आनै छ तू? आँय, बेटाके आनि कऽ तोरा मजबूर कऽ रहल छ। एहिके बाद एहन गलती नहि करबै बाबूजी, माफ कर देतू बस। पुतोहु छ ताहि लऽ कऽ माफ करै छियै। रुपैआ तोरा चाही ने? ल ल। अन्य बाबूजी, हमरा ने कुछ नहीं चाहिए, हमरा नहीं चाहिए पाई रुपया। ल, एहिमे सब नहीं, नहीं। रुपैआ छ। राखू नहीं, हमरा नहीं चाहिए, नहीं चाहिए, हमरा नहीं चाहिए। हे भगवान, युग कतऽ जा रहल छै, कतऽ जा रहल छै? ऐं? जे माय बाप, जे सास ससुर एक एकटा रुपैआ जोगा जोगा कऽ अपन बाल बच्चाके लेल रखै छै मुसीबतके लेल, वएह बाल बच्चा दुश्मन भऽ जाइ छै रुपैआके खातिर। ने रिश्ता देखै छै, ने खूनके देखै छै, किछु नहि देखै छै, किछु नहि देखै छै। आओर अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू? की देखै छी? देखलियै ने? अइयो रुपैआमे एते ताकत होइ छै कि ओहिके आगाँ जानके कोनो कीमत नहि होइ छै। आँय? रुपैआके लोक रुपैआके लेल ककरो जान लऽ लेतै, चाहे ओ भाय रहए, बाप रहए, माय रहए या अपन नाता रिश्ताके कोइ रहए। नहि, रुपैआ बड़ पैघ चीज नहि होइ छै, रुपैआ बड़ पैघ चीज नहि होइ छै। अरे रुपैआ तऽ हाथके मैल छै, एतै आ जेतै, लेकिन आदमी यदि गुजरि जेतै तऽ फेरो लौट कऽ नहि एतै, लौट कऽ नहि एतै। ताहि लऽ कऽ जे गलती हमर पुतोहु केलक हँ से अहाँ सब कहियो नहि करब।